नमस्कार दर्शक वृंद, मिथिला के नंबर 1 चैनल चंदन मिश्रा चैनल, जे मैथिली कॉमेडी का अपने सबके समक्ष, अपने सबके घर घर, अपने सबके मोबाइल में जे इंटरटेनमेंट कराबैया, जे अपने सबका रामलाल कॉमेडी के मार्फत अपने सबके जे खुश करैया, अपने सबके समाज में विभिन्न घटित घटना पर आधारित जे व्यंग्य प्रहार करके कॉमेडी बना कऽ सबसँ पहिल आदमी छी ओ चंदन मिश्रा चैनल, जे अपने सबका आय मैथिली कॉमेडी का घर घर में पुंगा देने यऽ। अपने सबका नीक लागा तऽ सब्सक्राइब करू, चैनल के लाइक करू आ कमेंटो करू आ शेयर करू। नीक छै तऽ नीक, बेजा छै तऽ बेजा कहि कऽ अपने सब लिखै ला, कमेंट करै ला नहि भूलियौ। आ रामलाल के कॉमेडी अपने सबका नीक कॉमेडी, ओरिजिनल कॉमेडी अपने का चंदन मिश्रा चैनल पे भेटते। तैं विनम्र अनुरोध, अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर करी। प्रणाम। फेकना भैया यबरी दाबी रामलाल के मुर्गा फैक्ट्री। हाँ भैया। जिला में हैट्रिक मारेगा। भैया जी। 10 कोस में जते दुकानदार रहते जी सब में अपन मुर्गा बिकबाक छै भैया बरी। सब में रामलाल के मुर्गा बिकना चाहिए। रामलाल के मुर्गा देखू ना कते गोर छै। हाँ भैया हो ठीके कहै छौ। फेकना भैया एक बेर मुर्गा का गिनती कर। अच्छा ठीक छै भैया। 1 2 3 4 5 6 7 भाग गेलै भैया उमर में है देखो। जे भाग गेलै तकरा छोड़ दे, फिर तही ठिना से गन। 8 9 10 दसो भाग गेलै भैया। भाग गेलै? हाँ, भाग गेलै। 11 ला से गन। 11 12 13 एगो तऽ गड़बड़ दै छै तकरा गन। ओकरो? हाँ। 14 15 16 आ एमे एक सूप छै भैया, आब जे छै से देख लिहक। 16 टा ओकरो जोड़ि दही। तऽ 16 32 भऽ गेलै भैया। आ कनि ओहो में छै, देखलै छ? हाँ। तो ओकरा 20 25 को जोड़ि दियै। ढोल ना ठकानिए। ठकानी तऽ 32 आ 20 52 को भऽ गेलै भैया एखन तक। आ कनि पाछू में जकरा हम कनि दाना दऽ कऽ हम कनि देख लै छियै। 52 का 20 लाख का गुना कए दै। 52 के 20 के? जी। बहुत पैसा भऽ गेलै भैया हो। भैया सुन न, पैसा गिनै लए एगो स्टाफ के रखियऽ। हाँ। की? तोरा बुता गनल नहि हेतौ। बहुत दिक्कत भऽ जाइ छै भैया, बेचिए काटिए गिनिए कते हेतै? जते जिला में कटर छै, कटर मुर्गा काट के बेचे वाला, सब कटर पर रामलाल के माल जेते। भैया तू हमरा एकटा मोटरसाइकिल किना दे न, हर दुकान पर अपन माल बिकते। मोटरसाइकिल ने तऽ? तोरा 3 व्हीलर किन दै छियौ। ए भैया मजा आबि जेतै तब। भैया। दाना के डाल, एक बेर दाना डाल। भैया कहियो कहियो 3 व्हीलर लऽ कऽ तोरा सासुरो चलि जेबौ हम। हेतै। एवरी दाबी बहुत फर्स्ट एंड फर्स्ट आल छै। देखो। एक बेर उड़ा दे सब काट टाका। शादी से पहिना कुमार रहलू, मुर्गा फैक्ट्री खोले से पाछू खंगाल रहलू। शादी से पहिना कुमार रहलू, मुर्गा फैक्ट्री खोले से पाछू कतऽ गीत सिखलक भैया हो? रहलू। एहन गाना? हाँ। बड़द के अंडा लेबै छौ ने। कथी के अंडा? बड़द के अंडा। अजीब तोरा बड़द पप्पा। के अंडा लेबै। लोग की कहै छै गाम में जे तोरा खेत पाथी छौ, खेती पाथी छौ ने, तऽ आब बड़द कीन ले एगो जोती हौ खेत में। तऽ आब तब कहली कि छोटे से लेबै तऽ नम्बर हेतै, तऽ जुआयल बड़द हेतै, खेत जोते ला नीक हेतै, ताहि दुआरे कहली बड़द के अंडा भैया, दऽ ने हमरा। भैया। चुप। बड़द के अंडा के बच्चा। जी, जी, जी। फेकना। भैया। अपना आर के छियै घ वर्ग के, घ कैटेगरी के मूर्ख। हाँ, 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 हाँ। ई हमरा विचार से हैट्रिक मारे वाला ई कोन श्रेणी के मूर्ख छियै तकर था। ऐ! हैया में बरद, बरद। हाँ, हैया देखै छी, उजरे उजर बछा सब छै। कोन बरद छै भैया? एक कट्ठा में एकेटा बोए छै से बरद। ई बरद बड़ी जुआयल रहते। हाँ, उजरा बछा सब उजर छै सबटा। लगै छै, चौरी में जे हर बोहैत रहते, अपन हर बरद बेरले रहते। बेरले रहते सब। वएह छै उजरा हर बाबू, हाँ। देखै छी बरद जे हाँ, बोहै छै, इएह छै मैया। वएह छै हमर हर। लगै छै ई सब। आ उ सब बेसी मूर्ख देखने रहै कतौ। पहिले दिन देखै छै भैया। सबसे नमहर बरद के बच्चा दी हमरा। सबसे नमहर लगले बरद के। कहलियै अंडा आ लगले बच्चा। हाँ, तऽ बच्चा लेबहक कथी, अंडा लेबहक कि बच्चा लेबहक? ना, बरद के अंडे ले ले अपने घर में अंडा बरद नहीं हेतै। गे मैं तऽ बरद के बच्चा लेबै न तऽ ओकरा खेती खेती खर पत्ता बड़का भए जेतै। ए, पता लाब देबो हम ओतऽ खोला से। बरद अंडा के पहिले बच्चा भैया हाँ। हमरा अभी- बरद बच्चा के अंडा खोला में अंडा के पत्ता बच्चा। बिकै छै कि पानि? पत्तो रहै छै, पानिओ रहै छै। हमरा नहि छै कहल। जंगल में? कही ना। हम तऽ कहलियै कहै छै पानि रहै के छै। असली कटोगरी छै। हमरा लगैया भैया। की कहै छै? आ कते दाम लै छी दुईटा बरद के बच्चा के? आ 1000 टका लगै छै जो। दए दह ने तऽ। अब भैया से पाई के बात कर। नहीं नहीं, ई बरद सब के अपने काम छै, एकरा अंडे दिया दे। अंडे दिया दिए। एकरा कनी साइड कर। करियो मारो तो हां, करियो एते रहो, एते रहो। भैया कोन अंडा दे दियो एकरा? बरद के अंडा। बरद के नहीं, अंडा। बरद अंडा के बच्चा। बरद के अंडा तो भैया करी उम्हर रखने छिए। अच्छा सुन था की भैया? हां। कोई कहल कौआ बरद के अंडा है छे कि अपने मन में उपकल ओतरा? ना, हमरा गाम में लोग कहलकै मुर्गा के अंडा है छे, तब तकर बाद में तोरा ई कौआ के अंडा है छे। जी जी। हां। हाथी के अंडा है छे। सब चीज के अंडा सब है चीज के अंडा है छे, तो बरदो के अंडा क्या नहीं बरद हेतै? के अंडा के नहीं हेतै? ताहि दुआरे लै लालियै वएह बरद के अंडा। भैया हमरा लगे दुनू सास पुतोह बड़ बुझै छै अपना। ए, दुनू सास पुतोह लोग कहलकै बड़ तेज छै। आ ओकरो से तेज तेज तोरा आर अहू से तेज हमसब बनै लए चाहै जी, जी, छी। हँ, नहि, आ वो- तेज दुआरे सब बरद के बनै लए अंडा चाहै खरीद लाबै छी। छियै ना। बताइया भैया कनिया। तेज छै अहू से लोग तेज बनि कहलकै जेबै। रह रे फेकना एनिया। हां। कथी भाई साहब? देखी तोरा आर का तेजगर में जी हमरा नजर में सौंसे दुनिया में जी जी जते देश छे जी सब का अगर परीक्षा आते ते तेजगर में तोरा आर का स्टूड करबी। फर्स्ट हम लाबै। हां। जी जी जी। आ सेकंड हम दुनिया में लाबै। दुनू सास पुतोह तेज पड़ै छै, किनै बेसाहे में सब चीज। हमरा आर ठीक का माँ, हाँ, ठीक कहली। ककरो ने ठका दै छी। हाँ। एते दिना कहै छलियै जे हमरा आर के छियै तेजगर, हाँ। लेकिन अहाँ आर के गोड़ लागै छी, अहाँ आर के बहुत तेजगर पूरे अहू दुनिया के में। गोर लागै छी, धन्यवाद अहाँ के कहली चल एने पकड़ आउ, लेल। हमर- एतै आउ, एने एतऽ आउ, एबै? एने आउ। कनि जाउ आगे छै। अहाँ आर से जी हमरा आर सब विज्ञ लोग छियै, अहाँ आर के तेजगर, अहाँ दुनू गोड़ा से सास पुतोह से जी। मने जे बात करते रही। एतै तऽ आउ, करू ने बात। एतै आउ। बात करे में छै, दिक्कत दिमाग नहि छै। छै। हाँ, बात करे दिक्कत अहाँ नहि छै। का भविष्य में जाकर जी मुल्क का टका वाला लोग हेबे। भाई साहब बरद के बच्चा देबै ने हमरा? अंडा दै छै, दै बरद छै, के दै छै। अंडा। वाह अंडा। ना, बरद के अंडा देबी ना? हाँ। हाँ, हाँ। अहाँ सन महिला अगर भए जाए जी देश के बहुत जल्दी विकास हेतै। जी। सब आदमी जे छै जी दरिद्र भए के मास्टर भए जेतै, हेतै की? मास्टर भए के कंगाल भए जेतै। जी। आ कंगाल भए के कनि एतै आउ, चलू ने। एतै आउ। बढ़ू। बाहर चलू। अंडा दए दियौ ने भाई साहब। दै छी बाहर में, अच्छा, चलू ने बाहर में बाहर छै अरे अंडा। देबी तऽ ने। छै बाहर जी, में। पहिले दए दियौ ने भाई साहब छै अंडा। बाहर में छै, बाहर में छै। चल बाहरे में फकना देतौ। रे। हाँ भैया। धोखा लगा मूर्ख के महक सरदार। बंद कर भैया। एहन एहन जा। सब आबि जायत। निकाल देलका अपना आर का, कहै छै देबो बाहरे में छै। तऽ कहाँ एलै उ सब? कल के अंडा देबै। अपना आर के एते तेज रही, अपनो से बेसी तेज छलै ई। हमरा लागै छै हमरो से तेज छै ई अंडा वाला। खूब की। चलू मैं- केहन भास से निकालि के भका लगा लेल। ए, हमरा लागै ई सब बेचे के एकरा मन नहि रहै। बड़ी तेज लोग रहे दुनूटा। थकल नहि कमलकै, ई सब तेज छै दुनू सास पुतोह। हाँ। दुनिये में। की भेलो मैया गे? तब ऐसन तऽ निकालि देलकै ठीक से की भका कहब लगा बौआ, कथी भेलो? कथी बड़ी हल्ला दुख करै? के बात। की की भेलो? कहबो बौआ, महा टेंशन। हमरा गाम में लोग की कहलकै की? जे हे कनिया, जे तोहर खेत गिरले रहै छौ, एकटा बरद लए कऽ जोता कऽ अपन कुछो कुछो रोपबऽ तऽ नहि परतिये हेतै? रहै छै, जोतेबो करबै, बरदो लए लेबऽ तऽ नहि हेतै। तऽ नीके गप ने तऽ कहलकौ। एलियै एहिठिना, कहलकै बरद बेचै छै। हाँ। कहलियै बरद के अंडा दे हमरा। बरद के अंडा? हाँ, बरद के अंडा लेतियै ने। सुनी ने बौआ, की की केलकै, धीरे धीरे दुनू टा हमरा आर के हाँ। टिटकार के गेट से एना निकालि देलकै, आ केबाड़ लगा लेलकै गेट हैया। ई तऽ मुर्गी फार्म छियै, ताहिमे बरद के अंडा नहि ये भेटै बौआ, छै। एते एते उज्जर उजरा उज्जर छलै छलै। बरद के बच्चा। उज्जर ए, धब धब छट अते छट अते छलै। बच्चा नहि, तऽ मुर्गी फार्म छै, मुर्गी बच्चा कनिए कनिए छै। आ से बौआ भीतर से कहलकै बाहर चलू, बाहर में जाइ छी, बरद के बच्चा कहलकै देबै बौआ। फटकारलकै नहि, बड़ी टिटकार के निकालि देलकै। ओकरा परेशान करे देबी तऽ टिट काटि के निकालतो ने बाहर, ओना अते अते आबैत छै। नहि अभी। आ ढोका लगा लेलकै बौआ, देखियौ। भैया सुन गई छौ, बरद के अंडा नहि होइ छै। कथी होइ छै बौआ? बरद के अथी जे छै, गाय के बच्चा जे होइ छै ने, गाय बछड़ा छोड़ै छै, ओकरे बरद कहै छै। बच्चा होइ छै, अंडा नहि होइ छै। के कहि देलको तोरा? लोग सब कहल। लोग एहि सब एहि कहल। दुनिया में बैठतो ई तो वही दुनिया में जा पड़तो। पाकिस्तान में मिलता। पाकिस्तान में वही दुनिया में। ऊपर में ऊपर बौआ। जेबै तऽ। हाँ। ए, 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 कपर जेबै। अरे। ऊपर जेबै केना के एने अखन बात ऊपर ए, जेबै। लकड़िया हमर। बड़ी जबरदस्त है। ए, सही गप। ए जा जा, तू जा। जेबै केना के? अखन ये कहै छै ऊपर जाला। तब ने मुर्गा वाला बाहर खा एहने देतै। बात तों आबि कऽ बोलै छी, जर जमा ए चटनी मियाँ, ऊपर सुन जाय सुन वाला। कहै छियौ। एहन बात कहै छी बक। ए जा जा, तोर से चल। ए, मुर्गा वाला ताहि दुआरे ने बाहर निकल देलकौ, तू अपना नहि बुझै छी। जा। एते जे उजर रहे ना। ओ तऽ मुर्गी घर बच्चा चले। छै ने। तब कतऽ से लाबे बरद के बच्चा? हटिया पर जाब, माल जाल के हटिया लगै छै। कहिया? शनि के आ मंगल के। हटिया के दिन में? हाँ, ओतऽ जेबै ने हाँ। तऽ गाय आओर जे बछड़ा देने छै, कनियो कनियो रहै छै, से कीनब। अंडा नहि दै छै। बरद बिकैत रहै छै। बिकाइ छै ने, जहिना तरकारी के हटिया होइ छै तहिना माल जाल के हटिया होइ छै। हम सब की कहलियै, ओकरो से बड़ी बुझै छियै हम सब। है। गुड़ा दुनिया भरि में तेज पड़ै बाप छै। तोरी माँ, बुझै में फेर भए गेलौ। चल चल। चलो। एहिना झूठो ने तोरा हल्ला गुल्ला केने चल। लेकिन ई हमरा आदमी ठीक नहि लागल, कहलकै ऊपर जो, अखन ते ऊपर। एहना बात बजै छै, ऊपर में भेटतै, नीचा में बरद नहि भेटतै। चलू। फेरो लोग सबके पूछबै कतऽ बिकै छै। छोड़ा के बात नहि हम पति। हँ, लोगे से पूछबै। चलू, की चलो। करबै? करबै कि महा टेंशन भए गेल। हमरो टेंशन भए गेल।